तो अपन भौजी कनि लऽ जेतौ अथी चोरी दिसन बाहर भीतर करतौ। हेतै भैया। नंदनी, एकटा बात कहबो? हाँ भौजी, कहू न। ई गाम में सब गोरा टॉयलेट के लागी बाहरे जाइ छै। हाँ भौजी, सब गोरा और भिनसर के तऽ मेला लगल रहै छै। नंदनी, मरद सब तऽ बाहर चलि आबै छै, चलि आबै छै, आ महिला सब कोना खिएतै बाहर से कहतऽ? ताले दुनिया कतऽ से कतऽ चलि गेलै, ई गाम अतै के अतै छौ। भौजी, ई गाम में एहिना चलै छै, गाम के लोक जहिना करतै तहिना ने। गाम के सोच के हिसाब से नहि ने हेतै कि लोकके अपन अपन सोच बदलऽ पड़ै छै। आइके हम ओतऽ एलियौ तऽ अनंग करै छियौ, कहियो तोरो बियाह हेतौ, तूहूँ जेबही कोनो गाम तऽ तोरो ओहिना करऽ पड़तौ तब। भौजी, हमरा तऽ आदत भऽ गेल छै, हम तऽ कतहु बैठ रहै छियै, ओहो चीज लऽ कऽ हुल्लाज करतै। अहाँ जकाँ जे सुन्दर हमरा कनिया भेटल रहते तऽ हम जमानामे बियाह करि लेने रहती आ कए गो धिया पुता सब हमर खेलैत रहती। तऽ हम खोजि दू कनिया? नहि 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 यौ, हमरा तेहन नहि। भौजी, भौजी, नंदन के तऽ कतऽ कतऽ भए गेलै? कतऽ? चौरीमे। नंदन, नंदन रे गई। नंदन, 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 दया दे गई, दे गई, कनी पानि पिया दे। नंदन, नंदनी, उठ न, कथी भेलो? कह न, कोई कुछ कहल का? नंदनी। दया, नैना गे, तू तऽ संगे संगे छेली, कथी भेलो? हुनके तऽ घास काटै छलै सबके। भैया, ई तऽ एकासी चिचियेलो बड़ जोर से तऽ बेहोशे भऽ गेलो ई। नंदनी, कह न, कथी भेलो? बोल न, कुछो तऽ बोल। भौजी, भैया तऽ अखनो तक नहि एलो, की करबी? एकरा बाहर लऽ जेबी की कथी? नहि बौआ, भैया घर में नहीं छौ, की करबो नहीं करबो हमरा कुछो नहीं फुराइ छै। कनि एकरा पानि छिड़ी तऽ अपन मुँह होश एतै की। नंदनी, कथी भेल छलो? आँय, कह न, कथी भेल छलो? बोल न, कथी भेल छलो? बोल न दिया के, बोल न, कथी भेल छलो? कह न, कथी भेल छलो? कह न गे, कह कथी भेल छलो? अखनो तऽ हम तोरा हॉस्पिटल लऽ जेती। भौजी, नहि कर टेंशन, हमे घास काटै छलियै ने, हमर पछाड़ी में एते मोट के साँप चलि आयल, हुनकर हमरा डर भऽ गेल। तब की हम कहै छी, एकरा कथी भऽ गेलै? हम कहैत रहै छी तोरा, नहि जो जहे तहे घास काटै ले, तऽ कथी ले जाइ छी? हमहूँ तऽ कहै छियौ ने, बाप, एतेक डर बना देने छल। हम तऽ कहै छियै कथी भऽ गेलै, नहि भऽ गेलै छौड़ीके। ले तऽ भौजी, आब ठीक भऽ गेलौ। ले भौजी, हम जाइ छियौ आब, हमरो टाइम अखन बहुत साँझ पड़ल जाइ छै। ले भौजी, ले ले गे, नीक से आब, ई साँपो देख के डरा जाइ छै। ले, भूख लगल हेतौ ने तोरा? चल उठ, भात खा ले। बिया में खसली एते सब लेने सम्हरले बिया, कते खेत रोपि लेलियै, एको कोन बिया नहि गाछ मारि बिया सफरल छै। हो भैया, बड़ कोबी गनै छी हैं। कतऽ गेल छली बौआ रे? बड़ हीरो बनल छी। क्लास करे ले, पढ़े ले गेल। क्लास करे गेल छी जे नीकसँ पढ़ै छी ने? हाँ गो भैया। हमहूँ खेती करै छी तऽ बड़ी बढ़िआँ बिया सफरल है मेरी बौआ रे। पूरे खेत रोपि ले, तेकरा कोबी एको एको कोन नहि गेल छै बिया, बिया पूरे बिरार में पड़ल छै। बड़ी महगा वाला बिया है बौआ रे, मानऽ पड़तौ। बिया देखी ने, बड़ी सपना सपटल है बिया। चोरी चोरी नैना मिला के दिल में समा गेली तू, धीरे धीरे पास आबि के दीवानी बना गेली तू। बड़ गीत गाबै छी। हाँ भैया, गबे ना, खुशखबरी है की। सरप्राइज छै भैया, सरप्राइज हम नहीं कहबो। एहन कोन सरप्राइज छै गे बुनू, यानी कि नहि कहै छी हमरा? तोरा केना के कहबो, हम नहीं कहबो। ये बुनू, कह ना, कह गे। भैया गो, एकेटा शर्त में कहबो। कोन शर्त छै गे बुनू, कोन शर्त? कह ना, कह। और शर्त मानबी से? हाँ गे, मानबो गे तोहर शर्त, साचे के सब शर्त मानबो हम तोहर। हमरा एकटा घघरा किन देबी? हाँ गे, किन देबो घघरे, कथी छै, सब चीज किन देबो, जे कभी से किन देबो। हाँ, कल के तोरा देखे ला एतो तऽ हम कते खुशी छियै। हम मासु खेबै, पूरी पकवान खेबै तऽ खुशी नहि हेबै गे हम? एकरा खुशी के खबर नहि कहै छै। ए तेरे की यह खुशी के खबर गे? हाँ। बाप रे बा, यह खुशी के खबर! हम ओतऽ से ते घघरा तक किना लेली हमर से। हाँ, तऽ आब किनेबे करबो की लबका लबका भौजी साहब कथी कथी किनेबो से तऽ थाहे ने छौ तोरा। आगे हाँ सब किछु कीन देबो, कोन चोरी नहि पटा। चल बाल्टीन ले चल घर राति झाल जाइ छै चल। सुन न, राजू भैया के बियाह में जे गेल छलियै अतेक मजा एलै, अतेक से गपे छोड़ि दै है की। हँ एते नहि, हम तऽ खाइत खाइत पूरे बेहोश भऽ गेलहुँ। ओ भैया एगो बात विचारली तू बियाह में से सोल्टी सबके जे देखै छलियै चम चम करैत, से हमरा कथी कहबो हमरो मन लागि गेल छलो बियाह करै ले। हँ मन लगै छलै वएह सोमवार में हमहूँ बियाह करलू। तोरे टा नहि, हमरो मन लगै छलो बियाह करै लए देख के। एहन मजा ककरो बियाह में नहि एलै, तेहन डांस करलू कि पूरा झूम झूम के दिल तोड़ि के डांस करलू कि तेहन मजा आयल कि राजू भैया के बियाह में। तोरा सब की कहै छी रहता बैठ के गप सब करै छियै राजू भैया के बियाह के गप पे। मौसम में मजा आयल रे। कतऽ गेल छली हो ने? तो की कहबो, गेल छलै राजू भैया के घर, राजू भैया के खोजि के। नया नया बियाह भेल छै, कहलियै भौजी संगे सुपारी खेबै। आ ओ तऽ की भऽ गेलै की कहबो, सुपारी के खेतौ? ओना ओ नंदनी बुनू के कथी भऽ गेलै, ओना गेलियै दौड़ते दौड़ते उठा सुठा के लाबलियै। आ हमरा तऽ डर भऽ गेल की भऽ गेलै नहि भऽ गेलै, छौड़ी पूरे बेहोश, बड़ी खानामे होश एलै तऽ बादमे ओकरा पूछैत पूछैत पानि सानि छिटकल छिटकलियै, एता उती भेलै तऽ होश एलै। तऽ लास्टमे कहै छै कि साँप देखलियै, गेल छलियै घास काटै लए, साँप देखलियै, साँपे देख के बेहोश भऽ गेल। रौ अनीश की कहबो, एकटा बात भैयाके कहऽ पड़तै। कथी बात है कह तऽ, हमहूँ जाके कहबै। हँ कह न, कह कोन बात छै, खुलि के कहबी तब ने कहबै, हमरो के जाके कहबै ने। रौ लव धप कनिया एलै, नंदनी लऽ जाइ छै बाहर भीतर करबै लए चोरीमे, ई नहि नीक बात छियै ने। हँ गो ठीके बात कहै छै, भैयाके कहऽ पड़तै, राजू भैयाके चरपी बनाय लए पड़तै, ई बहुत आवश्यक गप छै। ओकर इज्जत हमरो इज्जत भेलै ने भैया। जब ओकरा कहै छियै चरबी बना, एक गोरा बनेतै सब गोरा बनेतै। मानि के चल काल्हिके तोरे हमरे बियाह हेतौ, एहिना हेतै ने, तूहू तोरो घरवाली जेतौ ओहिनांगे, हमरो जेतै ओहिनांगे। एहिसँ बढ़िआँ आइएसँ सचेत करै लए पड़तै, सचेत करै लए पड़तै सबके। एक कोइ बनेतै ओके देखल देखल सब कोइ बनेतै। चल चल कहबै, ई कहऽ पड़तै ई बात सबके, ई अभियान चलबऽ पड़तै ई बात, नहि तऽ बहुत खराब भए जेतै ई बात। हँ ले चल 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 ले। साचे रे आब ई चरपी बनाए वाला अभियान शुरू करिए ला पड़तै। ई सबसे पहिले राजू भैया के घर से शुरू करे ला पड़तै। तऽ ले ओहिमे सब कोइ साथ देला पड़तै, हमहूँ तोरो। चल चल। भौजी हिमालय पहाड़ कते मीटर ऊपर छै? हमरा तऽ समझे में नहीं आबै छै, हमरा बुझा दे तऽ कते मीटर छै। हँ? हिमालय पहाड़ 8848 मीटर छै ऊपर, बड़ी ऊपर छै उ। ए तब लोग नहि चढ़ सकैत रहै छै की ने भौजी? ले ले पढ़, तू पढ़ै ले तऽ कथी करै छी, भुसकौल लगै छै हमरा तऽ। भौजी जहन हमरा ई नहि होइए, हमरा सिखा दे न, तू बहुते पढ़ल छी। कथी? लाइफ प्रोसेस। Life process. भौजी चल सुतै ला, हमरा बहुते नींद लगैया, भैया तो सिया चल। हाँ, ले चल। चल। कोनो कोनो गेल छलियै ताइके। धौ की कहब अहाँके, खेत जे गेलियै ने, जन जन सब तऽ सब बोझ पहिलिए बान्हि लेने छलै। जे अपनोके 4टा बोझ हेतै ने, ओ तऽ एकेटा बोझमे बान्हि लेने छै। देखिके हमरा तऽ कुछो नहि फुराइ छलै ओतऽ, कथी की कहब अहाँके। यौ तऽ की करबै, जन सब तऽ अहिना करै छै। हमरो बाबूके ओतऽ जन अहिना करै छलै। तो हमरो कुछो समझमे नहि आबै। यौ अहाँ टेंशन नहि लिअ, हमर महतारी बाप अतेक सिखेने छै ने कि हम सब काम अपने करि सकै छी। लेकिन की करबै, हम काम करऽ जाइ छी तऽ हमरा नन्दनी करैए नहि दै छै। आँय, नन्दनी अहाँके कैला नहि करै लए दैए? यौ की कहबै, काम छुपिते मातर तऽ कहै छै हमरा से भौजी तू नहि कर, से हम छेबे से तऽ तू कैला करै छी, से हमरा भैया खिसिएतै, तू कथी लए कहै छी जाय से। ए बुझि गेलियै, ननैद भौजाइके अतेक प्यार, वाह। से तऽ बुझै छियै ननैद भौजाइके बहुते प्यार, लेकिन अहाँ एकटा बात बुझै छियै, नन्दनियाके बेहोश भऽ गेल छलै। आँय, नन्दनी बेहोश भऽ गेल छलै? कथी भेल छलै यौ? उ नैना धरिए नन्दनी कतऽ गेल छलौ घास काटै लए चौरीमे, कतऽ साँप देखलको ओ बेहोश भए गेल छलै। देखू आइके नन्दनी घास काटै लए गेल छलै तऽ उ साँप देखलकै, आ कहूँ ओकरा धरि लेतियै तब। आ हमरो के राति बिराति उठिके जाइ छियै चौरी घर बाहर करै लए, आ हमरो के धरि लेतै तऽ अहाँके नीक लगत? अहाँ कथी लए नहि बना दै छियै चरपी? बात तऽ ठीके कहै छै, की करू नहि करू कुछ समझमे नहि आबैए। धौ, अहाँ टेंशन नहि करू, अहाँके कहने छलियै ने कि 2-3 महीनामे हम चरबी बनाबै, काल्हिके काल्हि हम ईंटा गिराइ छियै चरबी बनाइके लागि। अहाँके कुछो भऽ जेतै तऽ अहाँ बिना तऽ हम नहि रहि सकबै ने। चरपी की अहाँ जे जे कहबै हम से से करि लेबै। आब राति बहुते भऽ गेलै, आब सुतै लए पड़तै, चलू सुतै छी आब। राजू बुआ हो, कतऽ है, कतऽ छै राजू बौआ? राजू बौआ हो, कतऽ छै हो? के छै, के छै एते राति के हल्ला उठाइ छै? काम छै जरूरी, यौ छियै, कतऽ छियै? के छियै ओते राति के, के हल्ला करैया? ककरो काम हेतै, जाइ छी देखै छी के छियै। राइतो के एकरा फुर्सत नहीं छै, हे भगवान। हाँ काका गो। बेटा, बेटा। हाँ काका, कथी भेलै कथी? ओकरा बेटवा, बेटा बहुते जरूरी काम पड़ि गेल छै की। पहिला बैठ, पहिला काका बैठ, कथी भेलै? की कहब राजू बुआ, तोहर काकी के तऽ पूरा तबियत खराब भऽ गेल छौ, कुछ पैसा कौड़ी छौ तऽ कनि दियौ, बड समस्या भऽ गेल छै, हमर लग तऽ पैसे नहि छै, की करबै। देखी न बेटा, तुहे तऽ कर्मचारी आदमी छी ने, तर ई गरीब दुखिया आदमी छै, ओकर लगुन पैसा नहि छै अखनु, की हमर लगुन पैसा रहतियै ने बेटा तऽ हम दए देतियै की। ए अनंग टेंशन नहि करू काका, अहाँ आंटीके लऽ कऽ हॉस्पिटल जाउ, हमर लगल छै पैसा, हम पैसा लऽ कऽ आबै छी। लेन बेटा जल्दी लऽ के आबे ने, इमरजेंसी छै कि हॉस्पिटल हमरा जाय ले पड़तै। हमरो के देखली कि ने एगो भैया राजू बेटवा लगुन एलियै ने तऽ तुरन्ते पैसा के भाँज लगा देलकै, मिल गेलै। यौ ओतऽ पैसा राखल हेतै, कनि लऽ के आउ तऽ। कथी करबै से? नहि कनि काकीके समस्या भऽ गेल छै, कनि हॉस्पिटल जाय लए पड़तै, लऽ जाय लए पड़तै काकीके, कनि पैसा कनि फास्ट लऽ के आउ तऽ। लिअ तऽ हम लऽ जायब। आउ न जल्दी, कते टाइम लगै छी अहाँ? हम जे सोचने छलियै से हमरा भेट गेलै। ले काका ताबे ई लगो, काकी के लऽ के तू हॉस्पिटल जो, हेतौ तऽ हम काल्हि एबो भेटै ला। हेतौ तऽ ले तऽ राजू बुआ, काकी के लग तोहर काकी के हॉस्पिटल लऽ के जाइ छी, हेतौ तऽ काल्हि देखे ला आबही। हेतै हम जाइ छी ने। हेतै, ले चल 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 दादी चल। देखियौ जीवनक डोर केहन होइ छै, कते राति भऽ गेलै, हमर बारेमे हमर कनिया कथी सोचैत हेतै।